खेलै छलै की गुड करै छलै हमरा नहि रहऽ देबै कहि कऽ। तेसर नंबर में ई की कहलकै से चल बच्चा हॉस्पिटल में गिरेबै। एते बात बीतलै तऽ हम ककरा पार्टी में रहियै आ कोन हिसाब से काम। एक एक रिपोर्ट एकरा लए भेटतै, सेट कयल छै जेना मेमोरी कार्ड में नहि सेव करै छै। एना सब पहुँचै छै जे हम बुझै छियै ओ देख लेल कि दुआरि पर पानि छिटै छल कि की करै छल। पहुँचल जे साइकिल खड़ा करिए समधि यौ आ तावन से दियौ दैले बाल्टीन पानि मुँहे पर फेंक देलक। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। ए हम जे जे ने ये हम हमर पन्ना मिले ते में तऽ समाज करऽ ने, हम कहाँ कहै छियै तू समाज। दुनू गोरा मिलबा तब ने समाज जे के आता हो। बेटी भेलै ने तऽ एक हाथ धरती तर गेलो आ बेटा भेलो तऽ एक हाथ, लेकिन बेटियो वाला छै एकटा बाप सहे वाला छै, फूल तऽ नहि कए दै छै। नहि सहबै। सहते हे सहब। केना कहै लोग अगर नगद गनै छै 10-10 लाख 5-5 लाख बात विचार है छै, 10 गोरा खाना पियन करे छै। ई दुनू टा अपने विचार कए कऽ मिलानी कए कऽ भागलै। हमरे घर के आटा गिल भए गेल छै, हम नहि 2 लाख देने छियै जबर तबर हमर गेलै कत, हमहूँ नगद देने छियै ने। आँय, तोरा कै टका खर्चा भेल? ई अहिना करबह? यार देखियौ पहिले छोलका नहि, केना नहि। छोड़बै छै। ई आना आना ई नगद करबह। नहि तऽ बुझतै केना? नगद ये देलकै तऽ बुझलियै। कए गोरा एकरा मे साक्षी छै नगद देने छै सोबा के, तऽ गौवा घरवा मे नगद दै छै तऽ 5 गोरा 10 गोरा रहै छै। कए गोरा के सामने मे कै गोरा बुझने छै जकर बुझै बियाह ने तऽ यहाँ के 10 लाख संपत्ति हम लए लै। नहि भेल छै की बुझना चाहे? हम बुझना छियै। बुझना छै भेला के बाद बुझना छै। वएह। उ लीला नहि हैतियै ने उ तू लीला दिया हो, तू ने ने बुझने जते रे। छिलतै उ तते हमहूँ ने छिलबै। तऽ छिलनैये से भए जेतौ। लाला भर से छौड़ी के रात के या नहरिये में चल बाबा। हे ई अहाँके अपन बेटा छी। नहि। सबसँ काबू मे यऽ। शंखा लगैया। ए दुनू गोरा झगड़े करबी तऽ हमरो कथी लाभ लिए ना? कौन वाला जे करी? कथी कर तू दुनू गोरा मिलानी कर ने तब ने किछो करि देबो, आ हम किछो कहि देबा जो दुनू गोरा मानबे ने करबी तऽ हम नहि कथी करबै? हम ते भाषा नहि छी। तोरा हम लोकक मानै दूटा बजै छी, लड़ाइ करै छी, आ नहि, आदमी ओ बाप कहै सुनै छै छियै। हम अहाँके नहि से नहि एकेटा गप सुनै छै। दूटा प्रश्न कहलहुँ अहाँके, ई यदि जेतै तऽ ओ हमर घरके इज्जत छै, हमरा घरमे रहए। की ठीके गप कहियौ। तू परबो करतै तऽ सही के ओकर घर छियै ने। सही माने बात ओ छै। सब काटा मारत वहाँ कोनो वकील जरूरी नहि छै जरूरी काटा छै। मारत। पायजन छियै ई पायजन। हम पायजन तऽ कहै छियै बाउंड बना ई दुनू बापू बन काटा खेना छियै। ए आब ले। बोले के कमी छै ओकरा। रह, रह, रह। एकर अथी। ओकरा छ बोन कथी के काटा जान तऽ समटेल आबै छै ताबत दुनू टा झगड़े। ताहि दुआरे आ नहि तऽ नहिए रहै लए चाहै छै तऽ ओहूसँ कोनो हमरा आधार कार्ड नहि छै। तैसँ नहि रहतै। ओ बच्चाके दए दिअ, ओहि पर आधार कार्ड बनल छै, ओ चलि जेतै। नहि से से करबा बच्चा कतऽ तक गेल छै से ई जे दर्शक सब देखै छै यूट्यूब मे उ बुझै छै कतऽ तक गेल छै ककर ताहि बच्चा। दुआरे जगह पर बच्चा चलि जेतै। हमर कोनो कमजोर पॉइंट दसमा लए कऽ ए ए, देखियो बकरियो मरखा होइ हमरा छै, अपने बड़ बकरियो धन मरखा। छै, सुनू ने, हमरा अपने बड़ धन छै। ए ई बच्चा नानी धन पानी धन बेमानी धन पर नहि रहतै। घर गेल ना? फैसला करब छौ कर। तोरा के बोली सुनल के और वाठल देख लिए छला खाना लगे। ओकर मन से चला जाना जाय का। खौफ जाय के छै। दबाव में राखबी तू हमर धिया। कहियौ ने अपने सब ठीक। अरे सर हाँ मिला के जे छै काम कए ले, मानि ले दुनू समधि रहतै सब गोरा बात विचार पर जे छै मिलानी मिलानी कए ले। हम बुझलियै? केने छियै। किया रहै छी तऽ फेर बजै छी कथी? एकदम कड़ा के लिए नहि पांच बोली। भगवान यौ। बेटी के ससुरे बास होइ छै। पांच भगवान। हाँ। एकदम हम बच्चा के कोनो जाउ ना। जरूरी ना ए लुचा आदमी के लए कऽ भागि जेतै। ई एको दै गेलै मुंह पर जे देख के बच्चा के। ए दए दे कहीं ने गेल छै कतऽ। ठीक छै जा तोरो कहै छै देखै ले। उ पकड़ू पहिला। हमरा तऽ जी नुरियाइत रहैया। लए के तऽ ढंगे ने छै बच्चा लए जी। जहिना तहिना नुरियाइए के लेबै एकर जे हूँ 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 सुनबै आ ए चलि एलै चलि एलै आ। बाबू ये गप सप कर लड़ा के देखली तऽ निर्णय तरफ जाउ ने। हाँ नहि ठीके छै, निर्णय करै छियै, कहै छियै एकरो समझाबै छियै बुझाबै यार छियै। दादा की केना कर अरे तोरी तऽ घोड़े घोड़े का का ना करलही का का नहा के चारि गोरा तोरा ककरा कहबै दोसर गोरा कहब थोड़े ने कहबो। काका आर राइट मारै छौ दादा। मिलानी भए जो अपन समझी मिल जो हो दुनू मिला के अपन नहि नहि मजाक कहै छै से तू बुझै जे भेलै से तऽ भेलै। आदै छै लोग हमरा एलर्जी होइया, ओ केना कऽ भर भर मारै छै। तू तक ओकरा छोड़ ना। हमरा तऽ रहल ओहि चीज के रोक सकै हो। बाद मानते पाबै। तऽ बात नहि की बात कऽ कहै? ठीके गप कहै। बाद मानते पाबै। एहिना एक घर पर गेलियै खाइ लए देलकै ओना अङ्गनामे। ए ओते की भेलै ओहिसे? ओहिसे किछो नहि हेतै। काथा दिसन नहि जाओ, डायरेक्ट पॉइंट पर जाओ। कनिए काल नहि भेल छै हमरा मनक जाल चलि जाइए हमरा। की करबै? कहलहुँ तऽ जा करबै सएह करबै। तऽ से कहि दियौ अपना बेटीके, जायत ताहि दिन सब दुखो पड़तै तऽ सही के रहतै। ठीके गप तऽ कहै छौ। हँ से कहि दियौ। कहू केना ने। हेतै? काटऽ सकबिही दुख नहि जेबही? नहि करबै। बाबू बाबू छोड़। ई कोनो बात भेलै? छोड़। ई कोनो बात नहि, दुख नहि काटे सुख नहि हेतै तऽ सुखे कर सुखे टा बाबू। करतै से हेतै। छोड़, हम चलै छी या। बच्चा हमरा नहि खाना नहि दुलारू क्या के दुलारू बेटी नहि सोसा ना बाते नहि रहलै बुझै वाला नहि हेतै या। अहेरो हे देखो। नहि हेतै। तोरा कहने नहि रहियै। यौ, रोकू नहि यौ। नहि यौ, हेतै। तू तऽ रोकू ने ओकरा। मानबे ने करैया तऽ आब की अरे करबै? विचारे दुनू बाप नहि मानै छै तऽ बच्चा लागै छै, नहि नीक बात छै ने। तऽ बच्चा ककर लए गेलै? अपने बच्चा ने छै, लए गेलै तऽ लए गेलै। एहिना के लागबै? लए गेलै तऽ कतऽ लए जेतै? अपने घरमे लए गेलै। घर लए गेलै, हम बुझै छियै, ओहो जेतै कि बच्चे टा जेतै से बुझलहुँ से। ओ चलऽ ने, हम छियै ने बैठल। बच्चा के तऽ भानक हम कोरा कहै छी जेबे ने करबै तब। नहि जेतै, बैठतै ना गाड़ी जाकऽ, नहि जेतै ओ। ओ चलि गेलै, कहै छै नहि जेतै। पहिले एकरा बुझियौ विचारे जेतै। सएह छलै। हैं? ओ जेतै से कहू ने। की गो आ बच्चो चलि आब हम गेलै। की कहबै? चलि गेलै लए बच्चा। गेलै ने, जा दे, हम नहि जेबै, छोड़ि दे। आब की करबै? की आब रहलै ना 500 के भेटू, ककरो भेटू। आब केना करबो काका? ले कहि दे की बाइक लता है। अंठा दियौ बात। एकटा बात, गलती से पहिले एकर बेटा केलकै जे बच्चा के लए कऽ भागि। छोड़ दियौ। नहि भेलै। अंठा चल दियौ। देखो काका, आब नहि कर सकबो अपन देखिम तोरो। हँ हँ। हम हँ। जा जाइ छियौ, जा जे मरत से जा, करिए। जा, जा जा, जा जा जा। अंठा बात दियौ। छै, तोरो के सब की जा मन हेतै जा कर। जा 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 गेलै। आब गौरीदास नहि तऽ अपने जेबै। कोनो दास जकाँ हम नहि छियै। गौरीदास के चिन्है छियै? गौरीदास जकाँ जेबै अपने। कोनो दास जकाँ हम पंच भगवान के सामने मे कहै छी। हे जाओ, बेसी शान्ति आ नहि नहि देखो। आ नहि जेबै हँ तऽ उ खेला मेला हेबे करत, अहाँके डमा डिगरी उठबे करत। हेतै हेतै हेतै। बेसी अथी नहि कर। हाँ। छोड़ दह, बोलो अरे ना। की करबै, लए कऽ भागि गेलै से तोरा आरके? तोरा तो एना करै छै ना। दुलारू बेटी ससुरा नहि बसै केना बजै छै। छै? हँ तऽ की बसै करबै? छै। जे नहि नीक बात बजै छै ना। दुलारू बेटी ससुरा बसै नहि छै? जाउ ने, हटाउ ने झंझट। जाइते छियै हम। हेतै जाउ, एकरा जे हेतै अपन सोचि ले। संस्कार नहि छै। नहि नीक बात छै गो। हे जे ने तऽ निवेदन देबै। हँ। कतऽ निवेदन देबै? ए समाज से बढ़ के निवेदन है छै? यौ, समाज के ककरा देबै बात निमरदान? कतऽ निवेदन, कतऽ कोन निवेदन? निमरदान अगर काम करतै? जा ने, नहि जेतै तऽ जे छोड़ो। तो जा मरतै से कर। ओते हम नहि खुशामद करी। उ आब जा अहाँके ने बुझि गेलियै बेटा ने? वाला, जा ने नहि तऽ दादा दादी वाला। गौरीदास नहि दियबै। हेतै हेतै, एबै हम। जाउ। गौरीदास नहि। हँ हँ, गौरीदास के छियै हम चिन्है छियै। हमर कुटुम्ब छियै गौरीदास। हँ, जाउ हेतै। अहाँ। जाउ, जे विचार हैत से कर। बच्चा कऽ हम देबै बच्चा कऽ। आइ जे हम लबलियै ने, बाप रे, बड़ी आनन्द भेटल। हमर दिलके सुकून भेट गेल। दिलके धड़कन छियै जेना ई। नजरि नहि हटैत रहैए, हर वक्त दिमाग पर घुरैत रहैए। इतने आइ 3 रातिसँ सुतल छियै हम। हमरा तऽ एतऽ छै प्राण तऽ हमर एकरामे भए गेल छै, से केना कऽ बैठल जेतै, सुतल जेतै? आब चलि एल। आब हम बेटाके अपना लग अलग हुए नहि देबै, तऽ जते दुख काटऽ पड़े जे काटऽ पड़े। निठा सब भरि दिन अपन खेलाइत रहबै, दादा लग खेलैत रहतै। ताबे दादियो चलि जेतै गामसँ। लाबि देबै हॉर्लिक्स बड़का डिब्बा दए कऽ एकदम सुरैत। हँ हँ, ओ ओ बब्बा, ओ हो हो हो, कथी भेलै? कथी भेलै? कू की भेलै रे? हँ, नमस्कार। प्रणाम कए कऽ कहै छी, कल जोड़ि कऽ कहै छी, जतऽ तक हमसब बना सकबै ततऽ तक बनेबै, अपने सबके देखेबै। एक पर एक नीक लगे वाला वीडियो सब भाग समेत देखा रहल छै। अपने सब जते देखबै तते मजा आयत। एक लसँ चालू भेल छै तऽ एक लसँ देखैके प्रयास करबै, तकर बादे कहानी समझमे एतै। मैथिली शान चैनल के जो नया छियै हमर दर्शक लोकिन सब, ओ चैनल के सब्सक्राइब करबै, लाइक कमेंट और शेयर, और जाय जाइत में बेल आइकन घंटी के दबा देबै, पूरा वीडियो देखबे टा करबै, कमेंट लिखै लए नहि छोड़बै। जी नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।